पड़ल सखी बहिनपा में दरार के एकर जिम्मेवार आरती वा वाणी सुनल जाओ मैथिल वा निक जुबानी। जगाबै हो रामा कोइली तोर बोलिया, कोइली तोर बोलिया हो, कोइली तोर बोलिया, कोइली तोर बोलिया हो, कोइली तोर बोलिया, सुतल पिया के जगाबै हो रामा कोइली बिरहिनिया। आन दिन बोले कोई। मैडम, हेलो। आई मिथिला टीवी में अपने के हार्दिक स्वागत अछि। सर्वप्रथम अपने अपना मुँहसँ एकटा छोट अपन कौलिक परिचय अहाँके देल जाउ। बहुत बहुत आभार करै छी जे अहाँ हमरा ई मौका देलहुँ आ हमरा देखैवला, हमरा सुनैवलाके सबके हम अभिनन्दन करय चाहै छी। हम वाणी भारद्वाज छी। हमर जन्म जाले ब्लॉकमे भेल, तकर बाद हमर प्रारम्भिक शिक्षा कोइलख गाममे भेल। ओकर हाई स्कूल हम मधुबनीसँ केलहुँ। प्लस टू हमर भागलपुर एस एम कॉलेजसँ भेल आओर बी ए एम ए हम मुजफ्फरपुर एम डी डी एम आओर पी जी डिपार्टमेंटसँ केलहुँ। मैडम, अपने के जेना हमरा जानकारी अइ जे अपने एकटा सामाजिकाके रूपमे जानल जा रहल छै आब, तऽ ई अपनेके समाज सेवाके भाव जे छै से कतऽसँ उत्पन्न भेल? ई कोयलखके कोखिमे भेटल या कोनो बातक कचोट अपनेके हियामे भऽ गेल जकर ई उपज थिक? हम कहऽ चाहब जे हमर पिताजी डॉक्टर बेनी बहादुर ब्रह्मचारी कोयलख गाम ओ एकटा चिकित्सक रहथि और हमर जे शुरूके परवरिश भेल, मिडिल तक कहलहुँ जे हम कोयलखमे रहलहुँ, तऽ 10 साल हम कोयलख गाममे हमर पिताजी रहला। तऽ हम बचपनसँ कहै छी, बचपनके छोट छोट चीज बच्चाके बहुत मोन रहै छै। तऽ कोयलख गामके जे हमरा हम जे ओतऽके आर्थिक जे किछु किछु महिलाके, चूँकि डॉक्टर रहथिन तऽ सब वर्गके लोक ओतऽ आबै छलखिन आ चूँकि चिकित्सक रहथिन ताहि दुआरे समाजके प्रति जे हुनकर समर्पित भाव देखने छियै हम अपन पिताजीके, से हम सरकारके लेल समर्पित होइ, समाजके लेल समर्पित होइ, घरके लेल समर्पित होइ, तऽ ओ कहल जेतै जे ओ हमरा हुनके खून छियै हम। जी। तऽ आब अपने ई बताउ जे अपने जखन रजिस्ट्रेशन करेलियै ताहिसँ टाइम ताहिसँ पहिने सखी बहिनपा ग्रुप रहै, फेर अपनेके एकटा सखी बहिनपा फाउंडेशन बना देलियै, एहिपर एकर कनि स्पष्ट करियौ जे ई की चीज छियै, एना किएक भऽ रहल अइ? हम कहऽ चाहब जे हम सखी बहिनपा एकटा ग्रुप छलै, सहीमे छलै आ हम ओहिसँ जुड़ल सेहो रही। हमरा नीको लगै छलै, हम बहुत लोकके जोड़बो केने रहियनि। एकटा गाम हम चूँकि कहलहुँ, बेर बेर कहै छी, हम कोइलख गामसँ हमर बचपन बीतल है, लगाव अइ अखनो तक माँ भद्रकालीके हम जाकऽ दर्शन करै छियनि। तऽ हमरा लगाव अइ। तऽ हमरा कोइलख गाँवके जे ओ जे चौल होइ छै, बहिन ननैद दियादनी, ननैद आ भौजाइके ओ जे सम्बन्धके प्रगाढ़ता छलै से हमरा ओतऽ भेटऽ लागल। ओकर बाद संख्या बढ़ैत गेलै, एहि ग्रुपके संख्या बढ़ऽ लगलै तऽ ओहिमे हम देखलियनि जे कोइलखमे चूँकि हम रहल छी तऽ ओतऽ लड़की सब, जहिया हम मिडिल स्कूलमे पढ़ै छलहुँ, जे हम तऽ अपन ग्रुपके कहब, जब बहुत नीक गाबै छलखिन तऽ ओ आर्ट हमरा बुझल रहए। फेर चाची सब जे छलथि तऽ बहुत नीक नीक से सामा चकेवा बनबै छलखिन, ओकरा रंगनाइ ढोरनाइ, ओहिमे ओ जे सामा चकेवाके लगै छलै जे एकदम ओहिमे जीवंतता आनि दै छलखिन। तऽ हमरा ई सब बच्चामे फेर जेना लागल जे हम उएह बचपनके दौरमे आबि गेलहुँ हेँ। लेकिन हम फेर हुनका जे अपन ग्रुपमे ई बात राखऽ लगलियै, ताहि सङ्गे जे आर्थिक जिनका तंगी रहनि, हुनका जे स्टूडेंट रहथिन, लड़की सब पढ़ऽ चाहै छलखिन, हुनका सबके अहाँ एहिसँ सपोर्ट करियौ। हमर सबके आबादी बेसी भऽ रहल है आब, तऽ एकटा रास्ता करू जे सबके ओहिके दिशा निर्देश दियौ अहाँ एकटा। लेकिन ई बातके हमरा बेर बेर रोकल गेल, रोकल गेल। तऽ हमरा जखन रोकल गेल तऽ हम तैयो अपन अपन स्वतंत्र आवाजके बुलंद करऽ चाहलहुँ, लेकिन ओहि तानाशाही बुझू या जे बुझू, हुनका हमरासँ अखर अखरऽ लगलनि, हुनका हम लगलियनि, ओ हमरा निकालि देलथि। ओहि निकालैके क्रममे ओही रातिमे हम यह नामके एकटा ग्रुप बनेलहुँ। ओहिमे हमरा सङ्ग देलथि हमर बाल सखा संजना झा रहथि, पुष्पा झा रहथि, सब गोटे हमर सङ्ग देलथि। ओकर बाद हमरा ओहि ग्रुपमे जलील भेनाइ हमर शुरू कऽ देलथि। तऽ ओ स्वाभिमानके जे हमरा धक्का लागल ओकर असर छै सखी बहिन। हम एकटा कमर्शियल ब्रेक के लेल रुकि रहल छी, पुनः हम हेलो मैडम, पुनः एक बेर अपने के स्वागत है। आब अपने हमरा ई बताओ जे सखी बहिनपा फाउंडेशन के फंड कतऽसँ अबैत अछि? की सरकार के तरफसँ अपने के सेहो किछु सहयोग भेटल? जी नहि, हम कहऽ चाहब अहाँके सखी बहिनपा जखन हम गठन केलहुँ, हम तऽ कहबे केलहुँ एकटा हमरा संगे दृष्टान्त भेल ताहिके ई उपज छै सखी बहिनपा फाउंडेशन। लेकिन हमरा मोनमे अपन समाजके प्रति या हमर पिताजीके असमय मृत्यु भऽ गेल रहनि तऽ हुनकर जे समाजके प्रति जे ओ करै छलखिन समाजके लेल एज ए डॉक्टर, ओहिसँ हमरा कनि अपनामे आत्मविश्वास सेहो लागल। आ ओ सखी बहिनपाके जे ओ हमरा निकालैके जे हुनका सबके डिसीजन रहनि ओ हमरा स्ट्रॉन्ग कऽ देलक आ हमरा उभारि देलक। आओर ओ ओतहिसँ हमरा ई भेल कि जे नहि, हम आब समाज लए करी। भगवानके कृपासँ, बाबा विश्वनाथके कृपासँ हमर पति एतऽ प्रोफेसर छथि बी एच यू मे, तऽ हम कहलियै जे समाज लए किछु पाइ हम अपन अंशदान करब। अपन मधुबनी पेंटिंग करै छलहुँ, ओहिसँ किछु छोट मोट अपन शौकिया हम ई टाइम पासके लेल करै छलहुँ। ओहिमे जे किछु हमरा अर्न होइ छलै ओ हम अपन एकटा हिस्सा समाज लए राखै छलहुँ। तऽ पहिने अहिना राखै छलहुँ, ई एकटा हमरा जरिया भेट गेल, एहिसँ हम ओहिमे देबऽ लगलियै। आ रहलै सरकारसँ बात, तऽ अखन हम सरकारके तरफ रुख नहि केलहुँ। बहिनपा फाउंडेशनके रजिस्ट्रेशन जखन भेल तऽ काफी विवादसँ शुरू भेल। हमरो नहि पता छल जे हम की करब एहिमे। एहिमे हम लड़कीके, गरीब लड़कीके बियाहके लेल हम खोललहुँ हेँ कि हुनका शिक्षा लए खोललहुँ हेँ, तऽ हमरा नहि बुझल अइ। लेकिन हम अपन तमाम ओहि समयमे जे हमरा सहानुभूति बुझू या जे हमरा सपोर्ट केलथि बहिन सब, तऽ जेना निशा झा मिथिलानी ग्रुपके राँचीसँ हमरा सपोर्ट केलथि, हुनकासँ गप भेल, लीना चौधरीसँ गप होइ छलै। तऽ हम कहलियै जे ई एकटा कौशल विकास के तहत जे छै स्किल डेवलपमेंट, जो हम महिला ले हमरा एक एक प्लेटफॉर्म रहतै जतऽ लड़की महिला जे जरूरतमंद छथिन ओ हुनका हम किछु ट्रेनिंग देबनि, सिखेबनि। ताहिमे 3टा चीज हमरा बुझायल जे ई उपयोगी छै अपनो ले, क्योंकि मधुबनी पेंटिंग मिथिला चित्रकला जे अपन सबके सांस्कृतिक विरासत अइ एकरा कनि प्रमोट हेतै। आ सिलाइ, सिलाइ तऽ हर महिलाके एबेके चाही, कियाकि ओ अपनो साया ब्लाउज जँ सी लेथि अपना लए तऽ घरके 2 पाइ बचाए देथिन। आ ब्यूटी पार्लर, आइ काल्हि सब महिला लड़की सब ब्यूटी कॉन्शियस भऽ गेली है, तऽ ब्यूटी पार्लरके जे ट्रेनिंग, ब्यूटिशियनके ट्रेनिंग देल जाय हुनका। तऽ आब अपने ई बताउ जे अपनेके संस्थासँ मार्केटिंग एक्सपेक्टेशन की अछि? जखन हम ई कौशल विकास योजनाके तरह ध्यान देलियै तऽ हमरा दिमागमे फेर दोसर तरफ चलल, कियाकि कहबे केलहुँ जे ई हमर अनप्लान्ड वेमे रजिस्टर्ड संस्था अइ। कोनो हमरा मतलब एहिमे प्लानिंग हम पहिनेसँ या एकर हम होमवर्क नहि केने रही। तऽ हम तऽ ई ट्रेनिंग दऽ रहल छियनि हुनका सबके आ महिला लड़की लऽ रहल छथि। एतऽ एकटा प्रधानमंत्री जीके सेहो एकटा स्टार्टअप कऽ कऽ कॉन्सेप्ट आयल छै, तऽ ओहि स्टार्टअपमे जँ अहाँ देखियौ एकरा मार्केटिंग एना नहि केना भेटतै से बताबै छी। जेना हम बी एच यू मे देखलियै तऽ हमरा बहुत नीक कॉन्सेप्ट लागल बच्चा सबमे जे पढ़ैत पढ़ैत अहाँ अपन अर्नके इनकमके जरिया केना बनेबै। तऽ कोनो टीचर जे सेमिनार करै छथिन तऽ 10टा स्टूडेंट मिल कऽ हुनकर सब चीजके जिम्मा उठा लै छथिन, एक तरहसँ बुझियौ जे बारीकके काज केलथि हो। तऽ ओहिसँ हुनका टीचरके सेहो सहयोग भऽ जाइ छनि, लड़काके किछु इनकम भऽ गेलै, ओहिसँ ओ अपन पढ़ाइ कऽ लै छथि, एकटा इनकरेजमेंट आबै छै। तहिना तहिना जँ एकरा स्टार्टअपके रूपमे महिला सब ओतऽ ग्रामीण क्षेत्रमे या शहरी क्षेत्रमे लऽ लेथिन अपना सबके मिथिलाञ्चलमे, तऽ ब्यूटिशियनके, मधुबनी पेंटिंगके आओर सिलाइके तीनूके जे कॉम्बिनेशन समन्वय कऽ देल जाय तऽ देखियौ जे कोनो बियाहमे कोबर बनै छै तऽ मधुबनी पेंटिंग वाला ओकरा कोबरके रूप दऽ देथिन, सिलाइ सब ब्लाउज साड़ी तमाम तरहके होइ छै से सिलाइ सिखेनाहर कऽ देथिन। आओर ओकरा जे ब्यूटिशियन छथिन ओ आइ काल्हि मेहन्दीके रस्म बहुत भऽ बढ़ि गेलैए, तऽ मेहन्दीमे पूरा मेहन्दी लगा सकै छथि, सबके तैयार केनाइके हेयर स्टाइल ई सब कऽ सकै छथि। तऽ ई एकटा स्टार्टअपके कॉन्सेप्ट हम धीरे धीरे राखऽ चाहबनि, अपन सखी बहिन सबके कहऽ चाहबनि जे अहाँ सब समन्वय हो, एक दोसरासँ तालमेल बनाउ आ एकरा आगू केना अहाँ सब एकरा जरिया बना सकै छी से बनाउ। आ ई हमरा बहुत नीक मौका लागल जे अहाँके थ्रू ई मैसेज हम दऽ रहल बिल्कुल छी। हम एकटा कमर्शियल ब्रेक लेल पुनः रुकि रहल छी, पुनः मैडम पुनः एक बेर अपने के स्वागत अछि। जी। आब अपने हमरा ई बताउ जे अपने जे काज कऽ रहल छियै ताहिसँ जुड़ल एकटा सवाल बनै छै आब जे अपने सबहक कनियाँके स्वावलम्बी बनाबऽ जा रहल छियनि की चाहै छी अपने जे घरवला सब दिल्ली बम्बइमे रहथि आओर घरवाली फेरसँ गाममे, दुनूके अलग अलग करऽमे लागल छियै अपने, दुनू राति कऽ अपनेके गारि नहि पढ़त? नहि, बिल्कुल नहि हम अलग करऽ चाहै छियनि, बल्कि हम कन्धासँ कन्धा मिला कऽ चलै लए प्रेरित करऽ चाहै छियनि। बल्कि महिला सब जखन कहल जाय, कहल हमरा सबके कहल जाइए आधी आबादी, तऽ आधी आबादी मतलब हमसब आधा हमर सबके पति छथि, आधा हमसब छी। तऽ हमरा सबके ई कतहुसँ ई नहि छै जे कम छी। लाइक जँ हम पत्नी सबके या पत्नी सब हम अपन पतिके आर्थिक सहयोगमे जो हिस्सा लऽ लेथिन तऽ पति सब अनेरो बहुत खुश भऽ जाइ छथिन जे हमर पत्नीमे ई टैलेंट अइ। आओर ओहि लए हम ई नहि कहब जे हुनका दूर कयल जाय, ओ जतहि छथि, जतऽ छथि ओ अखन तऽ हम जेना हमर केन्द्र पर लड़की सब छथि, ओ लड़की सबके भविष्य हमरा नहि बुझल अइ, केओ बॉम्बे जेती, कोइ दिल्ली जेती, कोइ महाराष्ट्र जेती, तऽ ओतऽ जाकऽ ओ अपन पतिके सहयोग करथिन, नहि कि हुनका दूर करैके हमरा कोनो आशय जी। बिल्कुल। आब एकटा आओर आब एहिसँ जुड़ल सवाल अपनेसँ बनि रहल अइ जे अपने जे काज कऽ रहल छी ताहिसँ जुड़ल छै जे अपनेके पति एकटा नीक जानल मानल प्रोफेसर बी एच यू के प्रोफेसर छथि, तऽ अपनेके पति यानि कि प्रोफेसर साहेब अपनेके कहैत नहि छथि जे केहन केहन मोछवला गेला तऽ आब बिन मोछवाली एली मिथिलाके सुधारऽ लेल? नहि, बिल्कुल नहि कहै छथि, किएकि हमर पति अहाँ कहबे केलहुँ हेँ जे प्रोफेसर छथि तऽ शिक्षक छथि, ओ पुरुष आ महिला दुनूके शिक्षक छथिन, तऽ ओ जे व्यापकता छै से हुनका बुझल छनि, जे व्यापकता छै जे लड़की आइ काल्हि, तऽ ओ वएह व्यापक रूपमे ओ हमरा देखै छथि जे अहाँ कतहुसँ कम नहि छी। हमर जे ऊर्जा अइ ओकरा ओ बहुत इनकरेज करै छथि। आइ ओकरे परिणाम छै जे हम कोनो स्टेप जे उठाबै छी तऽ ओ हमरा सहर्ष स्वीकार करै छथि आ कहै छथि नहि अहाँ ई कऽ सकै छी। ओहिके लेल अपना सबके अरेंज मैरिज होइए, अरेंज मैरिजमे पत्नी आ पति दुनूके एक दूसराके प्रूफ करऽ पड़ै छै जे अहाँ लेल हम कते सहयोगी छी, अहाँ हमरा पर कते स्वतंत्र भऽ सकै छी। तऽ कहल जाय जे हम अपन पतिके ई आश्वस्त केने छियनि जे ओ हमरा पर पूर्ण विश्वास करथि आ पतिके जे जँ शैक्षणिक कार्यमे हुनकर एते प्रोग्रेस कऽ रहल छथि, आइ बाबा कृपासँ राष्ट्रपति जीके अवार्ड भेटल छनि, एकटा पोथी लिखने छलथि, तऽ ओहिमे कतहु ने कतहु हम हुनका घरसँ पूरा आश्वस्त आश्वस्त केने छियनि, तहन ओ अपन रिसर्च वर्क अपन पोथीके ई रूप देलखिन आ ओ खुशीमे ओ हमरा बुझै छथि जे अहाँ हमरा घरसँ मुक्त केने छी। ओ कहबनि जे प्रोफेसर साहब हमरा पर विश्वास केलथि हेँ तऽ अहाँ कहि सकै छियै एकरा, आओर हमरा बहुत खुशी होइए जे हुनकामे ई हमरा पर विश्वास छनि हुनका। बिल्कुल। तऽ आब अपने ई बताउ जे अपनेके जे किछु सफलता अखन तक भेटल ताहिसँ अपने कतेक संतुष्ट छी आओर एकर श्रेय ककरा देबऽ चाहै छी? अखन जे ई सखी बहिनपासँ जँ अहाँके आशय अइ जे हमरा की सफलता भेटल है, तऽ ई बात सही छै, हम एक हतोत्साह भऽ कऽ ई रजिस्ट्रेशन करेने रही। ओहि संगे हमरा 3 मास तक हम टॉर्चरमे रहलहुँ, बहुत राति हम सुति नहि सकलहुँ, कियाकि हमहूँ इंसाने छलहुँ, कतहु जेना चाहै छै रातिमे चैन नहि, नहि दिनमे चैन, एहि ढङ्गके हमरा संगे छलै, मुश्किल घड़ी रहै। ओहिमे हमरा सबसँ पहिने तऽ घरवलाके सपोर्ट छल। बिल्कुल। ओ दोसर हमरा संगे जे ठाढ़ भेली तऽ ओहिमे रूबी झा छथि, पुष्पा झा छथि, अपर्णा झा छथि, सविता झा छथि, साधना झा छथि, निशा झा छथि, ई डॉक्टर लीना चौधरी छलथि जयपुरसँ, सविता झा सोनी छथि। सबसँ हम कॉन्टैक्ट करै छलहुँ, हम गप करै छलहुँ आ हमरा कनि संतोष होइ छलै जे ओ बोल भरोस जे भेटै छलै, कियाकि हमरा तऽ हरदम मैसेंजर पर बहुत तरहके अपशब्द आबै छलै, बहुत तरहके टॉर्चर होइ छलहुँ, तऽ हिनका सबसँ हमरा बहुत मोरल सपोर्ट भेटै छलै। आ ओहि तऽ हुनके बदौलत हम ई काजके शुरू केलहुँ आ हिनके बदौलत आइ जँ मिथिलाञ्चलमे किछु प्रगति भऽ रहल छै, जँ अहाँके बुझा रहल अइ जे सखी बहिनपा फाउंडेशन कऽ रहल छै, तऽ ऑफकोर्स हम thanks हिनके सबके कहऽ चाहबै जी। बिल्कुल, आइ अपने जे काज केलियनि हेँ, सम्भवतः अगर ई पुरुष वर्ग संस्था बना कऽ पहिनहि अगर ई काज केने रहितथि तऽ मिथिला आइ बहुत पहिने आगू चलि गेल रहैत। आइ अपनेके काजके देख कऽ सम्भवतः पुरुष मैथिल जे संस्था बनेने छथि हुनका एकटा सीख लेबाक चाहियनि, सबक लेबाक चाहियनि आओर अपनेसँ प्रेरणा सेहो लेबाक चाहियनि। अगर महिलेसँ प्रेरणा लैथ तऽ ई नीक बात छै। आब मैडम एकटा अन्तिम सवालके तौरपर अपनेसँ एकटा हमर सवाल अइ जे अपनेमे जाहि तरहके एकटा कॉन्सेप्ट अइ, जाहि परिवेशमे अपने पढ़लहुँ, जाहि परिवेशमे आइ अपने रहि रहल छी, एकटा टॉप मोस्ट फैमिलीसँ बिलोंग कऽ रहल छी, आब अपने हमरा ई बताउ कि जे एहन एहन जे हस्ताक्षर महिला छी अपने, कि एकर सम्भावना अपने जता सकै छी जे आबऽवला भविष्यमे अगर एकटा एहन विचार अपनेके मोनमे आबै जे एकटा राजनीतिक दल बना दिए? सही कहलहुँ जे हमसब एकटा एकटा एहन हस्ताक्षर फैमिली कहि सकै छी अहाँ। राजनीति अहिना हमरा लगैए जे हमरा राजनीतिसँ जोड़ि देल जाय तऽ ओकरा हम कहि सकै, अहाँ कहि सकै छियै, कियाकि एते भेलाके बाद केओ अनेरो राजनीति फिगरमे आबि जेतै। जो जो हमरा सहीमे हमरो लागऽ लागल है जे हमहूँ एकटा राजनीतिकार भेल जा रहल छी आ जो हमरा मौका अहाँ सब देलहुँ तऽ बाबा विश्वनाथ चाहला तऽ जरूर हमरो मोन हैत जे हमहूँ देखिए जे आब की छी मैडम हम। हम अपनेके बहुत बहुत धन्यवाद। कटतौ रे श्याम के डोरिया हो रामा चैत महीनमा, रेशम के डोरिया सा कोयली के बान्ही तौ, रेशम के डोरिया सा कोयली के बान्ही तौ, रखतौ मुसुक चढ़ाई हो रामा चैत महीनमा, रखितौ मुसुक चढ़ाई हो रामा चैत महीनमा। सगरो राति हम जगले रहलौं, सगरो राति हम जगले रहलौं, भोर में गेलौं अलसाई हो रामा चैत महीनमा, भोर में गेलौं अलसाई हो रामा चैत महीनमा, चैत महीनमा। उठ चलल परदेसबा हो रामा। हम साधना झा ब्यूटिशियन चैत अपन गाँवमे एखन सिखा रहल छी महीनमा। गोइठामे। 2 दिन अहाँके सखी बहिनपा फाउंडेशनके तरफसँ गाँवमे सिखाबै छी, 2 दिन दरभंगामे सिखाबै छी। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।